लिखी ले, पूरे टांग हम लिखी ले, पूरा शरीर में गाल मुंह हाथ गोर सगर लिखी ले। एक काम कर, ई कॉपी धर, धर ई कॉपी, गोर हम लिखे आज दिन से। आय अगर हमर सवाल का सही सही जवाब नहीं दिली तबे कि दे छोरी भागी जबो। हाँ भागी जबे। सर जी भागे के जरूरी नहीं छै, पूछो सब बात बतेबो। हैं? आइ लागै छै सब सवाल के जवाब बतेते। अच्छा अच्छा नुनू देख, जे घर में तो रहै छै ओहि घर का परिभाषा खींच के, कत सुंदर सवाल छै, बता। सर जे घर हौसला से बनबै छै ओकरा हाउस कहै छै, जकरा में हवन हुए छै ओकरा हवेली कहै छै, जकरा में देवाला कौन रहै छै ओकरा मकान कहै छै, और जे किछ जे भरता भरते आदमी लेट जा छै ओकरा फ्लैट कहै छै। जेकरा में ई भी नहीं पता रहै छै बगल के घर में के रहै छै ओकरा बंगला कहै छै। समझलो सर जी? आय की हलो सर जी के? की हलो सर जी उठो, की हलो सर जी उठो, की हलो सर जी उठो उठो, हमरा सही बोल लिया ने सर जी, सर जी, सर जी,